जाय के ससुर से कह गए उत्तर में घूम के केकरा तू हल्ला करे छी? केकरा हल्ला करे छियै? कतऽ गेल छलियै? सब कुछ तऽ तोहर पिछाड़ी में हो तऽ उत्तर में कोन बाव आ देखू, फेरो हमरा गाँव पर नहीं जाओ तऽ हम अहाँके खानदान पर जायब। देखू कते देखू, ज्यादा जे बचबे तऽ डोजर जकाँ कोरि देबौ। तोरा छोड़ि देबौ आ तोरा नहीं हम डोजर लेखा। नहीं नहीं, तू हमरे घरे आबि के अइया आ बाप बाप चिचाइ छै कैला? नहीं, हम पूछै छी, एहि घर के हम आदमी छी कि नहीं छी? एहि घर के नौकर आदमी रहते तऽ तू घर में रहते कि दूरा पर हल्ला गुल्ला के नाच करै छै? यै, तू किया नहीं एते नाच करै छी दूरा पर? बाबा रे, तोरा आब कथी के दुख भऽ गेलौ? नहीं नहीं, एगो घरवाली मरि गेलौ तऽ तोरा से बियाह कैया लेलियौ, तऽ आब तोरा कथी के दुख हौ? हम कहै छी ओहि छौड़ा के हम मतार नहीं छी। ओहि छोरा के मतारी जे सतबा। तो हम कहाँ कहै छी अपन छी? अपना बुझे तऽ जलमाइल होइ छु ना, दोसरे बेटा के लके छम छम नाचे छे। या करही बा, तोहर बेटा हौ कि ने छे? अपना बाप के खून पीले तो अपना से जलमा के देखो होता। ला, मशीन देखै छी तोरा? मशीन ना, रिमोट, रिमोट छे रिमोट। एकरा जोरे ना कते बात करबी तते कही। हमरा जोरे तोहर खानदान के, तोरा गांव के लोग तो सकबे न करतो। तू कोन गली में छे? जेना बुझाइ छौ महाराज। तोरा गांव के हम चैलेंज दै छु, हम कोनो मर्दाबा ना, तोरा संग के मौगी कतौ ना है। ए मर्दाबा कहै छी हम, मौगी रहै छी तऽ तोरा जकाँ नुआ रहै छी, पहिले छम छम नचती। एगो सुनू ना, हम कथी कहै छी? कथी? रुपचन में हमरा ई बात कहलक। रुचन में तोरा बात कहल कुआ? हाँ। उ छोरा गलती कहलकै या। रुचन में तोरा जूता लगे मारे के चाही। सतवा मतारी जो तोरा गलती कर देलको बात कह के। हाँ रे कही बा, उहे तऽ सिखाबै छै तू बेटा के। के त जरूर तू कुछो कहने होइबी। कुछो निकालिया, छाड़ा मोबाइल में फुसुर फुसुर केकरा दुन जने बतियाइ छलै। हम कहलियै, अरे बेटा, कनी मोबाइल दे ने, बाप से फोन करै छी। कथी कहिया ओ कात नहीं होय तऽ नहीं बाज। रे बा, उ छोरा मोबाइल में फुसुर फुसुर बतियात रहले के? हाँ। आइ के त मोबाइल में ढेवा ओते कत से लब जे फुसुर फुसुर बतियाई है। से यहाँ जानू न कतऽ से लबैया। अच्छा, हम जानू कि तू जन्म घर में तू रहै छी कि हम? हम त कामे बहरे रहै छी। नहीं नहीं, घर में हम रहै छी तऽ बेटा तऽ तोहर हो ना। आ तोहर ना हौ? हमर तऽ सतबा है। जे हाँ, तऽ आधा भेलौ ना। हम आधा नहीं लै छी, लेब तऽ पूरा। तऽ एक बाप के बेटा छै तऽ पूरा जन्मो। ये बारा बाप पूरा। रे जन्म के में कोन के नहीं बेटा तऽ कन्ही बेटियो होता। गरीब है नहीं बुझे, हम जे बात कहै छी के अखन नहीं बात बुझ। हम कथी बात, बेटा है तब कथी करी ओकरा? अब हमरा जगह भ गेलै, तू तऽ बेटा हम मारबी तऽ आठ। रे बाप, ये मारे उतरवारी चोला में नहीं हौ। रे रे, चार बाऊ कत्ता है? तेर ससुरा नहीं तर चार बाऊ या हौ। आते छा। तू ई अंगना में आबि के तू बाप बाप के लची चाहे छै रे? अंगने में छल। अरे तू एना केला तलमलाइ छै? काम तलमलाइ छी कनी से, से, से शरीर के स्प्रिंग ढीला भ गेल। मतारी के केला बात कहलिए रे? एकरा बात नहीं कही त एकरा हम गोर लगिए। देखलिए देखलिए, केहन फाटल बोलिए अखनो। अरे आय केना हो त सतवा मतारी हौ ना। त हाय त ई कही हमरा दोसर मर्दवा के फोन लगा दे। देखिए। रे मारबो, मामा दिया हो तू कहले? ये हम अपना बाप दिया कहलिए। आइ के तोहर बाप के फोन में आबो छु बात करा। त नहीं आबै है। ओकर बात बुझ जाइ छी तू? हाँ। रुक ना, तोरा नाना दिया बात करे छियौ ना। भाई के मुंह में दाते ना हबो त लोलिया लोलिया के बजित होतौ। हाँ, जेना तोहर बाप रहो कन्हाते ने। के हमर बाप त सारा में बतियाइ छै। बाबा, दुनू प्राणी बतिया बकर बात। ए, ए। हमरा बात सुनबा। हाँ, तोहर बात सुनै छी, तू अकेला अंगना में चिचियाइ छी ओते रे? हमरा पाई चाहिए कनी मने। पाई चाहिए? हाँ, पाई, कागज वाला पाई। पाई लगे तू करबी कथी रे? अरे बा। हाँ। पाई लगे कथी करबे? कथी करबे? दसई मेला नहीं घूमबे? त दसई मेला पाई लगे घूमे वाला है? तो पाई लगे नहीं घूमे वाला है? चुपचाप घरे खोया, मेला में नाच देखा घरे या। कैला हमर असगरुआ के बेटा छी ना। असगरुआ के बेटा छै के मतलब कथी? दुबा हुआ के बेटा छै के करबे? ससुरा सीधे हम बांस के जना फारिस देना फाड़ देब, दोसर के बाप जका नहीं बुझिए। तू हमरा धमकी देबा? त धमकी दे त कथी कथी करबे? देख ला बाप, ठीक नहीं होता। हम देख लेली, तू ठीक कर। ये दाना दियो 100 रुपया। अच्छा बाप कमा के देने इतने बार के छोरा के 100 रुपया हम कतऽ से दी हम 100 रुपया के मुँह नहीं देखै छी ई छोरा के 100 रुपया कतऽ से दी हम 1000 लेबै। अब तू दही अब दही अब 1000 रुपया रे हम कला दिया जरबै ने छ तू 1000 रुपया लगे करबे कथी 1000 रुपया लगा जाइ छी 10 के 10 दिन मेला देखबै। 10 के 10 दिन में 10 के 10 दिन मेला तोहर बाप लगा देने हौ कि 4 दिन मेला रह जाए तो 4 दिन में 2 200 खर्चा करबे 800 लाबै। ए तू 2 रुपया न देबू ज्यादा ने बदले तो लोन तोड़ देबू। पढ़े लिखे के काज तो ओइ में बुद्धि ना हो और रुपया उड़ाबे में बुद्धि हो। तो पढ़ जाइ छी मास्टर हमरा पर फोकस नहीं करैया। रे पढ़ी तोरा पर कथी फोकस करबो कि मास्टर पर फोकस तू करबी? हैं गलती भऽ गेलै। गधा छे खाली नंगरी ना हो तो गधे के बच्चा बुझाइ छे। जेना तू बाप ने बनाब हमरा पाइ दे। पाइ नहीं देबू जो घरे चुपचाप पढ़िए। ए बाप तू पाइ निकालबे कि केना? नहीं निकालबे। नहीं निकालबे? नहीं निकालबे। देख ले फेरो। हम देख लेली फेरू। सुन ले हमर बात। सुन लेली तोहर बात। अभी हम कहने नहीं चाहिए। कथी कहै छी कहना? कहले ये हाँ कि अगर तुम हमरा पाइ नहीं देबा हाँ तो बेटा से हाथ धोआ पड़ता। भगवान करे हे रे ऐ तार के पकड़ना अब ये तार के पकड़ ले ये मर जाता है। भले मर जाता है यानी बेटा से नहीं पुत्रे भला सर बाप के चैलेंज दे है। तू हमर पक्ष के लाले छे। सुन हमर जान रह तू तो एकरा जगह बेटा जन्मा ले घरे वाला जे मर जेतू तो केकरा लागे जन्माबे लागी। ए बाप एगो बात कहे छिया ई रूपचंद सन बेटा ने वाजा मर सर रूपचंद मासन बेटा ना रूपचंद मासन बेटा एकरा से 100 जन्मा के दिखा देबो। कथी बुझै छी मशीन तोरी के बात तो बात चली त कहै त कैला कहै छी 1 सॉरी आधे सॉरी देखी फेरो कैला दे सॉरी। तू दवा मंगेबे कि कौन देबे रे? मतारी के कथी बुझै तू कथी बुझै तू मतारी के गर्दन पकड़बे ससुरा हम बत्ती जगह फाड़ देब। तू नहीं पाइ देबा? नहीं देबो जा। नहीं देबा? अथी तमासुक बनबाइबे कहि देलियै अगर से बात याद राखियो। तू कहबे याद राखियो। चुपचाप पढ़े जो कहि दै छी तो छोरा हम चमड़ा ढीला कर देबो। एके फट में गोल बानी हम ढीला कर देबो। ई बेटा से हाथ में धोआ के पैसा पड़ला घर में ना जी तोरा सन बेटा से पूरा निहाली। ठीक है ठीक है अतबे पर रह अतबे पर रह सार घमा देल गे त हम नाचू नाचबे कैला चढ़ा ना माथा पर अखन मुंह त ये माथा पर त कैला आब त ई मौगी के दा गे आब कैला तू बज तू छोरा के तोरा सामने में डरती कि ना डरती या? डटली ना छोटे से जे पैसा लुटाई ना छी बेटा पर त एखन नहीं मांगत। बेटा छोटे से दुलारू ही मांग चांग के भेली त की कहै छे? हां हम त एगो ठोरंगा लागी मांगे छी ढोंगा त निकलैया नहीं। कोन बाप दे छी ठोरंगा? रे हमरे भाई दैया ना। हम ही ने कर्जा लगे लम छी त निकल। हां हमर भाई तू चुपचाप चल घरे तोरा जरे बत चल घरे चल ना त पता चल ना त। हेलो साथी सब देखियौ आइ हम लाइव आयल छी। एगो बात कहि दै छी हमरा देखल आदमी आयल से देखियौ आ हमर साड़ी आइ कते नीमन लगै है। हमर घर वाला कहने छलै कि नीमन से मेकअप कऽ के लाइव में बैठिए ओहि दुआरे हम लाइव अयलियै। देखियौ सब कोइ हमरे देखै आयल है। आ एगो बात कहि दै छी काल्हि हम जायब दसई के मेला देखा तऽ सब कोइ के हम लाइव में देखा देब केहन लगै मंदिर बुझलियै? प्यार कभी आ काल्हि नहीं करना कोई सितम सहना। कथी करै छियै? लाइव छी बौआ। काटू ना बाबूजी। काटि दो। काटू। साथी सब हम बाद में आयब बाय बाय। अहाँ हाँ कहू ना। कहले छली भौजी बिसरि गेली हमर बात। कोन बात? अरे बा कहने छली दसई खर्चा देब रूपचंद। ये दसई खर्चा? हाँ। तऽ बौआ ये अहाँके 25,000 के दिन देनी रही। अब 25,000 रुपया से कथी आती है भौजी? 25,000 में 15,000 का खा के साड़ी किन देली हम आ 10,000 रुपया में हम अपन किन ली तो पैसा तो खत्म भऽ गेल ना। तऽ सुनू ना अभी तऽ हमरा हाथ में एको रुपया नहीं तऽ केना कऽ दू? बट अहाँके हम सब ट्रिक बुझै छी भौजी। आइ याद करू अहाँ कते सपना देखे रहे छलियै हमरा कि रूपचंद दसई पर दिवा के लबके मोटरसाइकिल किन देब। रूपचंद आगे खर्चा ला कम से कम 50,000 रुपया हम दसई में देब। कतऽ गेली ई सब? हे सुनू ना सुनू ना ओ तऽ केना कहने छी अहाँके एते सुंदर मुँह पर आंसू नहि निकलऽ लगैया। तऽ केना नहि कानू अहाँ जे हमर बात नहि बुझै छी। तऽ हे रुकू हम एगो आइडिया लगबै छी किया अपना घर वाला के फोन करू। आइडिया लगाओ नहीं तो हम अहाँके हम छोड़ देब। रुकू ना हे, आब अहाँ चुप रहू। अहाँ सन सन मौगी कते भेटतै? चुप ना। हेलो, ये कथी कहै छी? पर माथा दुखाइया। पता नहीं कहियो ना हमरा पेट के फफड़ा सुखा गेल या। हमरा पेट के फफड़ा सुखा गेल या। नहीं जे इलाज करेबै तऽ 2 दिन में घर वाली मरि जायत, से बात बुझलू। कहियो ने का छोटका और प्रॉब्लम, कहियो ना हमरा माथा के किडनी फाड़ने जाइया। हमरा माथा के किडनी से फाड़ने जाइया। तऽ धौआ ढौआ पठाउ ना, तो अपने इलाज करेबै। हाँ हाँ हाँ, डॉक्टरे कहने है। सुनू ना, 2 लाख रुपया पठा देब के होतै? लुकाल खुमा फोन करै छी। लू लू। कथी कहलक? हमर मर्दबा जी का मूर्ख तक कोई ना है। आय एके राति में ओकरा हम बेच लेब। ए, ओकरा कहली केकरा दिमाग में किरनी होय है। ओ होय है। मतलब पतिया गेल। पतिया गेल। कहै कहै कथी कि दोसर कोई के कहाँ होय है, तोरे होय है। हम कहलियै, हमरा होय ना। ओ सार सब दिने बांगुर पोसने त कतौ पोसते। ए, सुनू ने एगो बात। लगा देतै। देखिए बाबूजी, अगर फोन में हमरा फोन नहीं यार, अगर हमरा पैसा हाथ में नहीं यार, तो बुझियो ई रूप चलवा से साइड भर लेली। ठीक है, गाड़ी हम किलब और वही गाड़ी बाबू हम के घुमाएब, बुझले ने? कौन अपन संस्कार, अपन संस्कार में। अच्छा ठीक है बाबूजी, 1000 रुपया है? नहीं है? ए, तो छोड़ दू नाश्ता पानी आइ नहीं खेबे हम। जाइ छी घरे तऽ। हमरा पता न छै की। बाय बाय बाबूजी, बाय बाय। ई रूपचनमा हमरा कहने छल कि भाई रे आइ कने जल्दी से अइह। की बात है? नहीं है एहन कोन जरूरी बात है कि हमरा कहलका कि घरे अइहे। ओकरा घरे जा रहल छी, देखबै जाके सुनबै कथी कहैया तब ने हमहूँ बुझबै। अच्छा रे रूपचन छै रे, रे घरे में घुसियाल रहबे कि बाहर निकलबे? रे तोरा घरे आयल छियौ, दूरा पर ठाढ़ भेल छियौ, सार बजा लै छै, घर में घुसियाल रहै छै। तोरा बाप के नौकर छियौ कि जखने बजेबे तखने हम चलि अबै छियौ दौड़ के? रे निकाल ने रे, कतऽ छै रे सार? नहीं अयबे तऽ हम जाइ छियौ तोरा घरे से। कहै छलियै कि बड़ जरूरी भैया तोरा से भेंट करे के है, जल्दी आवा। है 4 दिन हो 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 हो, बाकी है बेकार दिन। ओ आ। कैला अंडा जका मुंह बना छै हो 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 आय ए सर, तू हमरा घरे पारा जका केला भेमिया छै? रे तू ही ना हमरा बजैने छले तब ना हम पारा जका भेमिया छै। ओ मिस भऽ गेलो दोस्त, मिस भऽ गेलो। कथी कहले? कह। बैठ। बैठियौ। बैठ रे ले। हट, ई सब हम नहीं पी छी। हम पढ़े लिखे वाला आदमी छी, बाप के नाम रोशन करब, पुलिस बनब, डॉक्टर बनब, इंजीनियर बनब, कि ऊ पियब हम? अब सर कथी? दिमाग नहीं आओ। दिमाग है तोरा नहीं हो दिमाग। ए सर, ई पीबे तो किडनी 100 बरस जीतो। 100 बरस जीता? हाँ। अरे बा। फफड़ा 150 बरस। फफड़ा 150 बरस। हाँ। बस बैठ। अरे ती केहन लगे छै पिए में? अरे सर पीली नहीं है, आप पहले स्वाद चेक करी छै, पी ना। हम कहियो नहीं पीने छी, हमरा कनिका गड़बड़ बुझाइ छै, हम एके बेर पीबौ। देखी पहले बेर पीबी हाँ। तो फफड़ा में से बेर फूक मार, मतलब खोकी होते तोरा। ए, अच्छा। आ तेकर बाद हाँ। 4 बजे तो जन्नत में छी। जन्नत में छी? बैठ। ला ला तो एक बेर एक बेर पीबो हम, रुक कनिका। बैठ के पी, बैठ के। आ तू बैठ ना। आ रुक ना सर, औ से बेसी डेंजर चीज लबने छी आइ सर के। अरे ई बड़ निमन लगे है पिए में। देखली सर? अरे वाह, बड़ निमन मजा आबै छै पिए में। हम कहियो नहीं छलियै पीने, ताहि दुआरे सब दिन हम किताब के मुंह देखने छलियै, ई चीज के मुंहे नहीं हम छलियै देखने। बाप रे कते नीक चीज है। ए कथी भेलौ रे? कथी भेलौ रे? कथी हो रे? हमरो देने रे। रे सर। हाँ। ई बहुत महंगा चीज है, बहुत महंगा नशा ई ड्रग्स है, ड्रग्स। ड्रग्स? हाँ। अरे केहन होइ छै ई? हमरो कनिका दे ना। पीबी? हाँ हमरा दे ना। अब आयल छी कोई नहीं है यकीन के मार ले छी। कोनो बात नहीं रे, कोई पी ना सार। ले। रुक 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 रुक। सुरक जोर से। अन्य सर तीर से। एक बार और मार, एक बार और मार। रुक रुक रुक। एक बार और मार। अरे रे हमरा बुझाय छौ दुनिया नचे हौ रे। नचे हौ ने? हाँ। सारा और नचतो। सुन ना। कहली वा ठार होता ठार होता। और माग मालिक सुन ना, आइ दिन से हमहू तोहर पार्टनर भऽ गेलियौ। सर हमरा पछा पता चलबे ना। हाँ। त कहियो सिगरेट गांजा भांग खैनी बीड़ी सिगरेट सर कहियो कमी नहीं रहतो। कहियो कमी नहीं रहता है। पढ़ाई लिखाई के गोली मार, पढ़ लिख के घंटा होते। हम तो कल चुप पढ़वा लिखवा के गोली मार। हाँ, ये खा पी के जिंदगी बितावे के है ना। अरे एकटा बात कह दे तू हमरा, ई चीज सब तू कतऽ से लाबै छी रे सर? न तोहर बाप धनिक हौ, न कोई तोहर दियाद में कोई धनिक हौ, ई चीज सब एते महंगा महंगा चीज लाबै छी कतऽ से? देख दोस्त। हाँ। तू हमर दोस्त छे ना? हाँ। ताहि दुआरे तोरा हम कहि दै छियौ आइ। कहि दे। लोग सब बोलते है दादा। नहीं कहना, हम मात्र सुनबो। या तोरा कान में कहै छियौ। कह। ओ लवली भौजी ने है? लवली भौजी? पुरबारी टोल के? पुरबारी टोल के लवली भौजी। रे सर गनगुआर के बहू। ओ गनगुआर के बहू। हाँ। अरे सर। चिन्ह ले। चिन्ह गेलियौ, सुन ना। हाँ। कहले रे ओकरा तू कदी कदी कह चाहे छौ ओकरा गनगुआर के बहू के बारे में से कहता। रे सर ओकरे पागल त देखी तिम लेस करे छी हम। ओकरे पागल? हाँ? अरे सर ओकरे ने 1 1 8 10 गो लाइन लगेने छियै। अरे सुन सुन एकटा बात कहै छियौ। अरे तो वो कहू पढ़ल लिखल है, धनिक मनिक घर के आदमी है, तो केना ओकरा पटा लेली तू रे? रे सर हाँ। दिमाग ने पढ़ले लिखले पहले पटियाई है। पढ़ले लिखले पटियाई है? ता? केना रे? सोशल मीडिया से रे सर। सोशल मीडिया? हाँ। सोशल मीडिया तो बहुते होइ छै ने रे, जेनाकि फेसबुक होइ छै, इंस्टाग्राम होइ छै, टिकटॉक होइ छै, अरे कथी कथी होइ छै। रे सर हाँ। टिकटॉक जाने छी? हाँ टिकटॉक जाने छी। हाँ, वही टिकटॉक में। हाँ। वही लवली भौजी के हाँ। लाइक कर देलियै। हाँ। और सर के एगो दूगो कमेंट कर देलियै। ए। अपने मने बिहान मने हाँ। पैठ गेलै। ए एकटा बात कहियौ, मारे सार सिगरेट के गोली। सार हमरा बुझाइय तू गड़बड़ रास्ता पर चले छे। अक्सर गड़बड़ रास्ता के बात करे तो सार दिमाग में आओ। ए तू नहीं नहीं ये काम ठीक नहीं है, ये चीज सब गलत बात है ना रे। एक सार हमरा चीज के बुराई करबे तो सार जूता निकाल के मारबो। आ सार कहीं जे ओकरा घर के खानदान जे जान गेलो तो तू हमरा जूता लगा मारबे, आ ओकर घर के खानदान तो तोरा तो छोइपे देतौ ना। के रे सार के? ओकरा घर के आदमी रे, ओकर घर वाला। अब सार। हाँ। रे ओकर घर वाला तो विदेश में है। सार हमरा के कहली करा? नहीं नहीं सुन, ए। एकटा बात सुन तू। ए? हमरा ई चीज सब ठीक नहीं लगे छौ, एना कर तोरा बेसी लागि गेलौ बुझले। ए। चल तोरा हम घरे लके जाइ छियौ। बाक सर हम पीएचडी चलबे के लागी कि सर घर में सुते के लागी रे। अरे तू जे कर, लेकिन भाई तू हमर दोस्त छे, हम तोरा नहीं छोड़बौ, तोरा घरे तक लके जबौ बुझले। ना जेबी? हाँ, चल घरे से। सर हमर रास्ता में फेर छोड़ दिए। मैं रास्ता में नहीं छोड़बौ, ये मारू तोर घर से। सर ये मोरे। ए, ये मार, चल आओ उधर के रास्ता, चल। देखने छी ना सर। रे हमारे सर। के माय के माय, ई मर्दाबा ओइ छोरा के डांट देलकैयो। आ एखन तक ला नहीं आयल। रे रूपचंद जरे। रे बाप बाप कैला चिचिया छै घर में। काहे रूपचंद ना ले आ? घर आइलो कहाँ? डांटली है त। तू रे बा, आई गया त खंती से डरती तो छोरा ना ले आओ। 2 रुपया तो ये दीदी त कथी होय तू रे मेला ठेला। सब तोरे चलते हम डट लियो। बुझले कि नहीं? हमरा चलते। हाँ त ना, त खंती तू हमरा कहले फरिया के कि छोरा के तू 1 से 200 रुपया दे दियो जदी मेला घुमेला। ये तो हम के जान गेलो छोरा एते भारी बना देता। ना साइन के दिन के नजर गुजर नहीं देखली आप सारा कब तक गेलै नहीं गेली कोन केकरा हम कहिया। ये हमरा बहुत टेंशन होइया यार, ये केनो चले त भले सतवा माता रही अपने ले काम माने चली ना। हम कहबे कोन दुर्गा पूजा में दे अपना गांव के दुर्गा पूजा में ते खोजे लेली ओकरा। हे अच्छा टेंशन नहीं करू, कोई भाई आइबे करते कतो जरूर स्कूल का के कुएं तक खांसी रुच मिल जाता है, एक के बारी खाई नहीं उठारा। देखियो ना हल्ला करू ना होते टोले पर ऐसा में। रे रूपचांद मा तेरे ये कनी यारो जोर से हल्ला करियो ना। भाई फाट जाओ। तक सीधा वो हम फाट भाई ना। सीधे जरा हम कपड़ा नहीं सीधे है। तक कैला कची फाट। तू चिचियो ना। रे रूपचांद छे रे। अब कैला फुस भेलौ। ए रूपचांद दे दे। देख हमरा मना नहीं करम से कह देली। एकरा नहीं कही का दुनिया। तब बाप चिचियाई छे। बाप बाप नहीं चिचिया। रे रूपचांद मा। दूसरा वो अपना चलते मौगी से बात सुन पाबी हमरा। केकरा? दू तोरी। कहिया तोरा बात कह दै छियो रे? पहिले हमरा बेटा के खोजे दे, कह दै छियो नौटंकी ने। रे सार मार गेले कतौ रे। केहन बात बाजै छियै? केहन बात केला ने बुझ पीत लड़ी त बाजै छी रे बेटा, एगो बेटा। त केकरा 10टा है? के कते के 10 गो है कि कते के 14 गो है? रे रूपचंद छे रे। छोड़ दे ना सार के मां आते तक जूता लेके मारबै। कोढ़ी बा खाली मारिए। हम मारबै ओकरा, हम पेड़ दे रहे वो। अरे एक सड़ी जमा कर। जेल गई दिया पुता पहले बिगड़ल सोचना के दूगो बात की कह देले घर से निकल जाता है। यही होते रू। नहीं नहीं क्या कर बाप रे अपने बेटा के बाबू। कति बेला ये मराना बाबू। अरे कति बेला रे रूपचांद। ओ बाबू दर्द कर गला। बैठ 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 रे बैठ। ओ बाबू बैठ रे रे रूपचांद, रूपचांद रे रूपचांद। ये नखरा कट नहीं कहियो ना उठ जा। रे तोरा देख तोरा हम देबू 200 रुपया भेलौ। लेकिन उठ तू चुप रह, जब भर भर बाजै छै। तू उठाइयो ना। हो काका हो। रूपचांद। डॉक्टर साहब देखियो देखियो रे रूपचांद। डॉक्टर साहब। हां डॉक्टर साहब की कहियो काका हो, हम दुनू गोटे संगे संगे अबै छलै रोड पर घर है बुझला। उ पोखरी नहीं है अपना दुआरला। तो कथि भेलै एकरा फटाफट बोला सर। ओ आबै छलै त एकरा पेट में दर्द उखड़ गेलै या। डॉक्टर साहब देखो तो यौ। एकरा कहली हां दर्द उखड़ गेलै या। एकरा कहली तू चल हम आबै छी। चुप ना चुप ना डॉक्टर साहब चेक करी है। बाबू बाबू कथि भ गेलै ना भ गेलै हमरा दोस्त। यौ अहाँ के बेटा खत्म। हाय महाराज डॉक्टर जी हमर बेटा अपने मने खत्म हो जातै। ये तो हल्का का बेटा है, चेक कर लिए भी आके बोलिए सब चेक कर लिए करा। यौ पहिले हमर बात अहाँ सुनब। भाई आके बात कर सुन लियो, हमर बेटा खत्म हो गेलै अपने मने। यौ अहाँ के बेटा आइ से नशा नहीं करे हबे, अहाँ के बेटा वर्षों से नशा कर रहल हबे। नशा? हमर बेटा नशा नहीं करे चलैए। नहीं नशा करे चला हमर बेटा। देखू हम एकरा निमन से चेकअप कैली, एकरा शरीर के जितना भी पार्ट पुर्जा हबे ना सब खराब भ गेल हबे। जब डॉक्टर साहब कथि कहली हमर बेटा नशा करी है? यौ नशा एते नशा ने केलबे शरीर में पूरा के खराब भ गेल हबे। देखियौ सब गलती अहाँ के हबे। जब अहाँ एकरा समय पर ई सचेत करेले ना एकरा कुछो न होइतै। ओ काका रे रूपचांद सुना ना काका सही बात कहै छौ डॉक्टर साहब, ई बहुते नशा करे छलै, एकरा साथे साथे हमहू नशा के लत में लागि गेल छलियै। सब एकर गलती है, सब आई गरीबा के गलती है। कहै छली डवा नहीं दी त बार बार ही डवा दै छला आ कहियो ताके नहीं जाय छले जे हमर बेटा कथि करे। ओ डॉक्टर साहब हमहू छी नशा के लत में पड़ गेल, केना छूटतै यौ डॉक्टर साहब? अगर समय पर अहाँ नहीं छोड़ली त अहूँ मरब। मतलब ऐसे ये सार ये ना सार उ चक्का के वजह हमर बेटा के मृत्यु भेलै। ये नहीं ये संगे पे आबि के हमर बेटा के मृत्यु भेलै। सार एकर हत्यारा तू छे। नहीं बाप काका घर सार तू कथि के बाप? सार एकरा जगह तू मर जेतै त हमर छाती दुरात। एगो हमर बेटा है बुढ़ के एगो सार हम केकरा लगे त रे बाबा रे बेटा रे। दर्शक वृंद अहूँ सबके अनुरोध करै छी, जो अहाँ सबके बाल बच्चा सब एहन नशा के कुलत में फंस गेल है तो ओकरा पर ध्यान दी, ओकरा सचेत कराबी। नहीं तो आइ काल्हि के बच्चा सब की होइ छै कि 100-200 के मांगै छै कोनो बहाना से और नशा के कुलत में फंस जाइ छै, गांजा पिए छै, भांग खाइ छै, बहुत चीज एहन नशा में आयल छै उ सब करै छै। ताहि दुआरे अपने सबसे विनम्र अनुरोध है कि एहन चीज पर ध्यान दी आ सब युवा सबके सेहो कहै छी कि नशा में नहीं पड़ू, पढ़ाई लिखाई करू, भविष्य अपन देखू, आगा पाछा सोचू, तकर बाद कोनो चीज करू। धन्यवाद। नमस्कार दर्शक वृंद, अपने सब नाटक देख लिया। देखियो कते बढ़िया लड़का छलिए। सबसे पहले तो सोशल मीडिया के कारण से अन्य कोनो महिला से कांटेक्ट होइ छै। अन्य कोनो महिला से कंटेक्ट होइ छै। उ महिला जतऽ भाभी पैसा देला के कारण से बहस गेलै। एक तऽ उ महिला अपन घरों में जाके अपन घर वाला के सास ससुर के धोखा दे रहल है। एहन एहि नाटक में देखलियै दर्शक बिन, गांव गांव शहर शहर एहन घटना होइ छै जे घर वाला विदेश में छै, घर वाला के आंखि में धूल झोंक रहल है महिला सब। घर वाला केना के पैसा पठाबै छै, कते दुख घटी है से नहीं, वही पैसा के कारण से ई लड़का के जान गेली। यदि एकरा पास पैसा नहीं रहते तो एहन एहन लड़का न जाने अपना समाज में नहीं मरते, सब सही रास्ता पर जाते। ताहि दुआरे हम अपने सबसे विनती करै छी कि एहन कुलत में नहीं फंसी, नीक रास्ता चली, पढ़ी लिखी अपन भविष्य उज्जवल करी। जँ अपने सबके ई नाटक नीक लागल है तो जरूर एक बेर ताली बजेबै। नमस्कार, जय हिंद। घरवाला विदेश में रहै छै, घरवाला विदेश में रहै छै, घरवाली मोबाइल के माध्यम से टिकटॉक के माध्यम से दोसर गोरे चक्कर में फंसि जाइ छै, ओकर सारा कमाई लुटा दै छै, ओकर घर बर्बाद भऽ जाइ छै। और एक तरफ बच्चा जैसे लागू औसत में फंसि जाइ छै, से ताहि चीज पर अपने सब ध्यान देबै और ओहि भटकल बच्चा सबके रास्ता पर लाबे के कोशिश करबै। धन्यवाद। हस्त bye bye, love you all. धन्यवाद सम्पूर्ण उपस्थितलाई। इलाका परिवार में एक द्वारा ये आयोजन कार्यक्रम आप समाज में बहुत सारे अपना अपना बाल बच्चा के ध्यान रखे, बढ़िया से रखो, ओकर टाइम में ख्याल करो, स्कूल का या कई बात अभी वो सब ध्यान में रखो। एकर बाद मात्रे ऐसा नीति के प्रक्रिया सब ई जे लागोस में फसल वाला सबके कंट्रोल कर सकै छी। एहि के मारे एहि माध्यम से संपूर्ण नगरवासी में एकटा जनचेतना मूलक मार्फत एक कार्यक्रम वर्षामे के लिया यहाँ उपस्थित के लागि सबमे बहुत बहुत धन्यवाद। जय नेपाल।